जय मिथिला। हम पूजा प्रभा झा अपने सब गोटे के हृदय से मिथिला किचन में फेर से स्वागत करै छी। आइ अपने सब मिलकर मिथिला किचन में बनाबऽ जा रहल छी पालक पकौड़ी के कड़ी बनाबऽ जा रहल छी। जे अपना सब कड़ी बड़ी बनाबै छियै तकरा पालक साग में पकौड़ी बनायल जेतै और ओ पकौड़ी के कड़ी में देल जेतै। तऽ ओहिके लेल हम साग लेलहुँ हँ पालक के, जे धो धा कऽ साफ सुथरा से लऽ लेने छी और खूब बढ़िआँसँ ताजा साग लेलहुँ। एखन बहुत नीक साग भेटै छै पालकके और पालकमे भरपूर मात्रामे विटामिन सब रहै छै और बहुत नीक होइ छै पालकके साग। तऽ पालक सागके पकौड़ी बनाबै लए जा रहल छी। ओहिके लेल एहिमे हम प्याज दऽ रहल छी, 2टा प्याज काटि कतरि कऽ दऽ रहल छी। यदि अहाँ प्याज नहि दैके इच्छा हुए या नहि खाइत होइ तऽ अहाँ प्याज नहियो दऽ सकै छी, कोनो फर्क नहि पड़त। बस हम कनि प्याज कतरि कऽ एतऽ देलहुँ हेँ। लहसुन आदि आ मिरचाइ कुचि कऽ देने छियै। यदि नहि खाइत होइ तऽ लहसुन हटा देबै, लेकिन मिरचाइ देबै तऽ कुचि कऽ देबै। कुचलाहा मिरचाइसँ बहुत नीक स्वाद आबै छै आओर बेसी करू लगबो नहि करै छै, बच्चो सब आरामसँ खा सकै छै। एहिमे आधा चम्मचसँ नून देलहुँ हेँ। नून दै कालमे एकदम ध्यान देबऽ पड़त, साग गलि जाइ छै तऽ जँ साग बेसी जखन लागत तऽ बेसी नून नहि दऽ देबै आओर कम नून देबै। हाफ चम्मचसँ कम एहिमे हरदि देलहुँ हेँ। आओर एहिमे जे बेसन पड़तै ओकर कोनो माप नहि रहै छै, किया तऽ जखन अपनासँ सानबै पालकमे भरपूर मात्रामे मिनरल आ पानि पायल जाइ छै। ओ पानि जे छै से हम फेकबै नहि, किया तऽ सबकिछु जे रहै छै पालक सागके ओ पानिएमे रहै छै। खास कऽ कऽ ई सर्दीके मौसममे जे छै से सागमे बहुत रास पानि पायल जाइ छै आओर जेकि नीक छै, ओ पानिके फेकबाक नहि छै। ओहिमे अहाँके सानै लए जतेक बेसनके आवश्यकता पड़त अहाँके आवश्यकता हिसाबसँ ओतेक अहाँ दऽ सकै छियै। बस अपना सबके एहन बनेनाइ छै कि उठा कऽ छानै कालमे हाथसँ उठै, जेना अपना सब बड़ी उठाबै छियै बेसनके तहिना पकौड़ी उठै। हाथसँ उठाबै कालमे जब तेलमे दियै तऽ पसरै नहि, तेहन कऽ अपना सबके सनबाक छै। एहिमे जतेक लागै, हमरा 1 बाटी लागल हँ, यानी हमरा 150 ग्राम बेसन लागल हँ। हम 250 ग्राम पालकके साग लेने छलहुँ, 2टा प्याज लेने छलहुँ हेँ। मोटा मोटी हमरा 15टा पकौड़ी खूब बढ़िआँ बनि जायत। एतऽ हम तेल चढ़ा देलहुँ हेँ, तेल गरम करबै। अहाँ रिफाइंड तेलमे छानि सकै छी, सरिसो तेलमे छानि सकै छी। आओर ओकरा अपना सबके लाले लाले तरबाक छै। आँचके जे छै मध्यम केने छी, न कम न बेसी, किएकि बेसी तेज कऽ देबै तऽ ऊपरसँ लाल जल्दी भऽ जायत, भीतरसँ बढ़िआँसँ पाकल नहि रहत। ओहि हिसाबसँ आँचके छै खूब मध्यम हम केने छी। लगातार चलैबते जाहिसँ कि चारू कात जे छै खूब बढ़िआँसँ ई लाल भऽ जाय, सीधो बढ़िआँसँ भऽ जाय आओर खास्ताओ भऽ जाय, ताहि हिसाबसँ तऽ एकरा छोड़ि नहि देबाक छै। पलटबिते पलटबिते अपना सबके एकरा छनबाक छै, लगातार जेनाकि चलाबैत रही झाँससँ, ओहि हिसाबसँ अपना सबके एकरा छनबाक छै। जेना पकौड़ी छानै छियै, जेना प्याजके पकौड़ी या कोनो पकौड़ी सब छानै छियै, बस तहिना छै। एतऽ ध्यान दैके रहै छै बेसन कालमे जे ओ पानि निकालि दै छियै तऽ अहाँके बेसन जे छै कम लागत, आओर पानि रहऽ दै छियै तऽ बेसन बेसी लागत। एना बाँकीके जे पकौड़ी छै सेहो छानिकऽ निकालि लेबाक छै। एहिमे 4-5टा हम हरियर मिरचाइ दऽ देबै। हरियर मिरचाइसँ बड्ड नीक स्वाद आबै छै कढ़ीमे। इम्हर कढ़ी बनाबैके लेल हम दही लेलहुँ हेँ, जे हम 3-4 चम्मच दही लेने छी। 1 बाटीसँ कनि कम हम दही लेने छलहुँ हेँ। आओर दही हम बेसी खट्टा नहि लेने छी, कनि खट्टा दही छै, जकरा हम बेसन दऽ कऽ भुजलाहा बेसन 1.5 चम्मच भुजलाहा बेसन देबै। अहाँ बेसनके भुजि कऽ डिब्बामे, एयरटाइट डिब्बामे राखि सकै छियै आ जखन आवश्यकता अहाँके हुए कढ़ी बनाबैके तखन दहीमे घोरि कऽ दऽ देबै, जाहिसँ कि अहाँके फाटत नहि। फोरन दैसँ पहिले एकरा एक बेर सबमे सब मसाला सब मिला कऽ घोरि लेबै आ तकर बाद फोरन देबै। एहिमे हम हाफ चम्मच हरदि देलहुँ हेँ, 1 चम्मच हम एहिमे धनीके पाउडर देलहुँ हेँ, छोटका चम्मचसँ दऽ रहल छी, आओर छोटके चम्मचसँ हाफ चम्मच एहिमे लाल मिरचाइ देलहुँ हेँ, किया तऽ हरियर मिरचाइ अपना सब ओहोमे 4-5टा मिरचाइ जे छै सनायल छै, ऊपरसँ फोरनोमे मिरचाइ पड़तै आओर किछु हरियर मिरचाइ सेहो देल छै। ओहि हिसाबसँ एहिमे हम हाफ चम्मच लाल मिरचाइ पाउडर देलहुँ हेँ। एकरा बढ़िआँसँ घोरि लेबै आओर एहिमे जतेक पानिके आवश्यकता पड़तै ओतेक पानि एहिमे हम देबै। अहाँ सबसँ आग्रह अछि कि मिथिला किचन पेजके एखन तक अहाँ सब फॉलो लाइक नहि केलहुँ हेँ तऽ जल्दीसँ करू, आ नीक लागए तऽ वीडियो सबके शेयर अवश्य करू। साथे हमर यूट्यूब चैनल मिथिला किचन अछि, ओकरो अहाँ सब सब्सक्राइब जरूर। दोसर लोहियामे हम 2-3 चम्मच सरिसोके तेल देलहुँ हँ। सरिसो तेलके जगहमे अहाँ घिओके प्रयोग कऽ सकै छी, रिफाइन तेलके सेहो प्रयोग कऽ सकै छी। फोरनमे हाफ चम्मच जीर देलहुँ हेँ आओर 2टा सूखल मिरचाइ आओर हींग। हींग बहुत जरूरी छै, बहुत नीक स्वाद आबै छै कढ़ीमे। फोरन पकलाके बादमे जे अपनासँ घोरिके राखने छी बेसनके दहीमे से दऽ देबाक छै आओर अपना पानि कतेक लागत ओहि हिसाबसँ दऽ देबाक छै। लेकिन पानि दै कालमे अपना सबके पूरा ध्यान राखऽ पड़त कि जतेक अहाँ पानि दऽ रहल छियै, एकरा 5 मिनट खौलेलाके बादमे, पकौड़ी देलाके बाद अहाँ 5 मिनट अगर खौलाबै छियै तऽ तकर बाद अहाँके आधासँ बेसी पानि ठण्डा भेलाके बादमे सुखा जायत। तऽ ओहि हिसाबसँ अपना सबके पानि देनाइ छै। आओर 1 चम्मच हम एहिमे नून दऽ रहल छी। एकरा एक बेर खूब बढ़िआँसँ उधिया जाय, जाहिसँ कि खूब बढ़िआँसँ कढ़ी जे छै ओ पाकि गेल होइ। ओना भुजलाहा बेसन बहुत जल्दी पाकि जाइ छै, ताहि दुआरे भुज बेसन जखन भी प्रयोग करी कढ़ीके लेल तऽ भुजिकऽ पहिलेसँ राखि ली। 2 मिनट खूब बढ़िआँसँ खौललाके बादमे एक बेर एकरा खूब बढ़िआँसँ चला देबै। अगर भऽ सकै छै पेनीमे सटि गेल होइ तऽ ओ सटत नहि। आर जे पकौड़ी सब जे अपना सब छानै छियै से पकौड़ी दऽ देबै, हरियर मिरचाइ जे छै से दऽ दियौ। यदि इच्छा हुए तऽ अहाँ खाय लए किछु पकौड़ी राखि सकै छी। आओर हरियर मिरचाइ एहिमे दऽ देलियै आओर एकरा 5 मिनट जे छै खौलऽ देबै, जाहिसँ कि खूब बढ़िआँसँ पकौड़ीमे कढ़ीके रस घुसि सकै। सबके पालक पकौड़ा कढ़ी बनिकऽ तैयार भऽ गेल अछि। ई पालक पकौड़ी कढ़ी रोटी सङ्गे आ जीरा राइस सङ्गे बड़ स्वदगर लागत। अहाँ सब ई व्यञ्जनके जरूर बनाउ आओर अपन प्रतिक्रिया आओर सुझाव हमरा कमेंट कऽ कऽ अवश्य कहू। हमरा बहुत नीक लागत अहाँ सबके कमेंटके जवाब दैमे। आओर कोनो भी नीक त्रुटि भेल हैत तऽ ओ अहाँ सुझाव हमरा दऽ सकै छी, तऽ हम ओहिपर सुधार करैके कोशिश करब। आओर अहाँ सबसँ आग्रह अछि, अहाँ सबके ई व्यञ्जनके वीडियो नीक लागल अछि तऽ वीडियोके बेसीसँ बेसी अहाँ सब शेयर करब आओर मिथिला किचन पेजके लाइक करना या यूट्यूब चैनल सब्सक्राइब करना नहि बिसरब। अहाँ सब गोटेके धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिल।